दै छियै धूप आरती, देखै छियै कते कस्टमर आबै छै। धर धरा कऽ चलि एतै। नीकसँ आरती देबै तऽ ने। कनि संदूकोमे दए दै छियै। केहन कस्टमर, भगवान, नीक कस्टमर आयल से परवल, बन्धा, टमाटर, नेमू से बिक जेतै। आब आरामसँ धूप तूप दए दियै, सब बनतै। ककरो नहि देखै छै आबै। धूप आरती भए गेलै। दैया। चलि आबै, चलि नहि लागै छै कस्टमर, उठऽ पड़तै। हँ, कथी भेल? हमरा तऽ केरा लेले छै। केरा कते लेबऽ? लेबै तऽ हम 2 दर्जन लमसम। आ देखै छियै, एतबे छ। कते लेबऽ से तू? 2 दर्जन लेबै। तऽ भए जेतै ने। भए जेतै। हँ। केना देबह? 100 रुपया दर्जन। तऽ पटना के दाम नहि भए गेल? नेपाल के दाम छै, पटना के कहाँ दाम छै? 100 रुपया दर्जन देबै, लए ला। चंपा चीनी केरा छै। 100 टका में दए देबह? 100 टका दर्जन। सुनै नहि छ? कान बहिर छ? 100 टका दर्जन देबह? हँ, लैके मन से आयल छ मूड से कि नहि? हम लैके? कहलियै 100 टका में दए देतै। 100 टका 2 दर्जन 100 टका में दए दे। पागल तागल तऽ नहि छ हो? 2 रंग गप भए गेलै। केना 2 रंग के गप भए गेलै? कहली ने 100 टका। 100 टका है पागल बड़ा, 100 टका दर्जन। आ बूढ़ भेलियै, एक रत्ती घुसै गेलियै तऽ आब लगले रहब तै पाछू। तऽ ले, आब सुन ने, 100 टका दर्जन। दर्जन के 100 टका लेबह? हँ। हेतै, उसैटा नहि लेबै। लगै नहि छै छीछा जी केरा ले। केना के लेबै केरा? देखै छियै, कारी कारी लगै छै केरा। ओ तऽ ललिचगर रहना चाही ने। ओ तऽ पहले अपना खोपड़ा देखत केहन छै। केरा देखत केहन छै, लाइट दै छै, ऑरेंज कलर का, येलो कलर का। केरा मे देखै छै ने, ओ कारी कारी छ। हमरा कहलकै गाड़ी में एलै ना तऽ ओ छिपा तऽ कारी छै। तऽ भेलै ने, एक रत्ती गड़बड़िए तोरा बुझा। मुँह में तऽ मोछ कारी छ, पाकलो छ, तऽ केना करबो? हँ, तऽ ओ तऽ हमरा मे छै तहिना। ना, ओ केरो। केरो के मोछ छियै तऽ ओमे कारी छै, कतौ पीला छै। तब दए दे। तऽ बढ़िए कहलियै। ला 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 ला, हटि कऽ। पैसा लाबल पहिले तब देबऽ। पैसा दै छौ, निकाल ने तू। नहि। 100 टका। हँ, बोहनी टाइम से किछु किछु नहि करब। पैसा लाब। 100 टका नहि, 2 दर्जन लेबऽ 200 टका। हम कहलियै एकेटा लए लै छियै। एकेटा? हँ, 6 टका है देखै छियै। एकेटा के 1 दर्जन? एक एकटा ई हाथा नहि दए देबह लागे ई। बुढ़बा सरिया सठिया जाइ छै, बजैयो के नहि। दुईटा नहि छ, दुईटा? दुईटा छै, 1 दर्जन छै। देखै नहि छ? सुझै नहि छ? सबटा 1 दर्जन छै? हँ। तऽ दए दे, हले। दै छै, रुक। रह बढ़िया से, छिमी नहि टूटै एकोटा। हँ, नहि टूटता, दै छै नीक सँ। छिमी टूटला नहि कहने छै ने आबै लए। तऽ कतऽ टूटल, सुझै नहि छ? पानि नहि छ हाथ। हे, ई कथी छौ? अखनी तोड़ के राखि लेली? पहिले से में तू एके दर्जन लेबै तऽ एके दर्जन छै, तऽ बेसी देबऽ? नहि, एके दर्जन दए दे ने, बेसी मे नहि छै, पैसो छलै ओतने। एके दर्जन दै छै, ला ला ने। एके दर्जन दए। ले। पानी हैया छै बढ़िया। ए, पानि नहि छुआ। एकरा पानि से दोसर कस्टमर दे देबै। हाथे के लाके चलि जेबौ। ओइ गमछी में बान्ह ने, गमछी। आइरो लोग की कहतै? बूढ़ भए गेल, लोक की कहतौ? कोनो जवान जान। अरो बूढ़े मे सिंगार पेटा रहै छै तऽ हद तोरी भाला। गमछी में तऽ ला गेल हो के खियलो बेसी बजबो। अखनिये तोरे एते तामस लहरा लगलो अखनी? बोनी बखत। अखनी मुलका समय छौ, अखनी एते तामस नहि लहरा दैया। भरि दिन आ बेचै ले छौ तोरा। 1 टका कम रुपया बेसी बुढ़वा के देखा। हमरा उ पानी र पानी में दए के ओहिमे गला कपड़ा में नहि लगत, बढ़िया से लग। के किछु किछु दैये दे। नहि देबह तऽ बनैये वाला नहि छै। आ चुप, मुँह सारन करल दै चुक छौ। दे भैया गो। हाँ। हाँ, अते हल्ला आवाज करेला। क्यारा कहलकै एक के। हमरा दोकान पर देख दूर तऽ जा ले। लए के सामान एना हल्ला देख तऽ करे। ले। ला। अलगे से दही दिया, वायरस तायरस वाला टे। कोरोना लागि जेतै तऽ। हाँ, अलगे से दही। सब रुआ पड़तै। और सब चीज सब रहे छौ। मुसरी दालि केना के दै छी दाइ गे? मुसरी दालि 5 टका किलो। 500 टका किलो दै छी? हाँ। सस्ते भरि से भेलै। बहुत जमाना सस्ता रेट। गुने बड़ सस्ता भेलै। बाजार आइ में काल्हि 1000 टका किलो से हम आइ काल्हि तऽ 500। लोक खाय खातिर मरै छै, दालि नहि भेटै छै गाम घरमे। हमरा दोकान भेट, हमरा दोकान से आला। 500 टका दए देबही, हम जाइ छियै छौड़ा के कहबै, बड़ सुविधा मे दालि दै छै, लए ला, नहि होइ छौ तऽ कनिये हाँ तऽ ले एको पौआ लए लेतै। आप मिला के देबै, ले जा जा। हेतै, एक महीना चलि जेतै, एक पौआ लए लेबै। बाप रे बाप, कम से कम किछु किछु बुढ़बा से तऽ छुटकारा मिललै। बोनी तऽ भए गेलै, बोर तोर राखि राखऽ पड़तै। आराम से बैसै छी, फेर जेतै। कोना छै, दोकानदार छै कि ना हौ? हाँ। दोकानदार तऽ बड़ी नीक छै हौ, आइ तऽ सब सामान लए ले यौ। हाँ। सेब बड़ी लाल लाल छै, केना दै छियै? सेब? हँ, सेब सेब। 250 टका किलो। 250 टकामे दए दै छियै? हँ। सच्चे? हँ, 100 टाका नहि दए दै छी, किलो दै छी, किलो। हम तऽ कहलियै 250 टकामे दए दै छै। 2.5 टकामे। नहि नहि, कहलियै अहाँ कहलहुँ 250 टकामे। हँ। हमर बाबूजी जे छलै अहाँके दालि दए कऽ अनने रहै, दालिओ छै, मसुरी? हँ, छै। आलू यऽ ने? आलू नहि छै, परवल छै, बन्दा छै और टमाटर छै, नींबू छै, अदरक छै। तब की करबै छुछे दालि लए कऽ? आलू नहि रहतै तऽ भुजिया कथी लए कऽ करबै, आँय? परवलोके भुजिया होइ छै। नहि लै छियै, परवलमे खसखस बिए टा रहै छै, आलूमे तऽ छिलको खा जेबै, परवल के खेतै? बिए टा रहै छै, के खायत? नहि खायब हम परवल तरवल। दऽ दियौ, 1 किलो सिया दियौ पहिले। कते टका किलो दै छियै? 250 टका किलो। 250 टकामे दए दै छियै? हँ। 250 टका। 250 टका किलो, पागल! जेना बाप घुसकले तकर बेटो घुसकले छै लगै। नहि नहि, हम कहलियै 250 टकामे दए दै छै की। अहाँके बाप आयल तऽ दिमाग चढ़ि गेल, अहाँ एलियै दिमाग चढ़ि गेल। लेबै से कहू, नहि लेबै से कहू, नहि तऽ लाइन क्लियर करू, नहि लेबै। नहि नहि, सामान ले लिअ, जे सामान लेबै लिअ, दऽ दियौ ने, दऽ दियौ ने। बड़ी लाल लाल यऽ सेब। हमहूँ दोकान वाली लाल लाल छै तै खाली सेबो लाल छै। हम वएह तऽ कहै छलियै हमहूँ, बड़ी नीक। वएह कहै छलियै? नहि नहि नहि, वएह सोचै छलियै कि सेब बड़ी सोच लाल लाल कनि छै। अलग करू, अहाँके जे सोच रहै से हम बोलि देलियै। ए नाम नजर कनि मन ने और सेब छै हमरा। नाम कथी छी? नाम अहाँके कोन मतलब है? सेब से काम यऽ कि नाम से काम यऽ? आ लोग पूछते ककरा दोकान में चलाबे तऽ हम की कहब ओकरा? छुछे दोकान में, ओहि दोकान में, ओहि दोकान में कहबै। कहबै शांति चौक पर रहे एकटा दोकान, दवाई दोकान के गाड़ी में, ओ ओकरे दोकान में। नाम कहि दिअ ने नाम। नाम नहि। बिकाइ अहाँके? बिकाइ छै की? बड़ा जबरदस्त ई लड़की छै। एहन लफुआ दोकानदार एहन छै। लफुआ के नाम कहबै तऽ हमरो नाम लफुआ देतै बुझा। नहि आ दियौ, कथी डरै छै? नाम कहू ने। कथी कहब नाम? अहाँके नाम की भेल यौ? हमर नाम? हाँ। हमर नाम दिलमोहना छी। हमर मनमोहनी। आइ तऽ बनि जेतै, बड़ी यात्रा बनल जाय। दिअ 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 दिअ, आइ दिअ, मनमोहनी आइ मोहि लेतै। दिअ दिअ, सिया दियौ ने, 2 किलो दिअ। 2 किलो? पैसा पहले पूरा के पैसा। पहिले तौलू। ना। नहि। अहाँके बाप या लोग किछ किछ कर गेल। अहाँके नौकरीमे रहऽ पड़तै तऽ रहि जेबै दोकानमे, मगर सिया लए कऽ जेबै। ना, हम लफंगा के नौकरी में नहि रखै छी, हमरा अपने काम भेटै नहि छै, नौकरी में हम कतऽ? मंगनी रहि जाउ, नहि हम लाब। हम तऽ लोक के काम ताक न कुछ, कोई काम देते तऽ करबै, अहाँ हमरे काम करबै? नहि लाब, पैसा जे कहबै हम से करि देब, खाय टा लए देबै ने, भए गेल। खाए लए तऽ हम चावल लेने छी, दादा पर खाए। लिअ लिअ, सियाउए दिअ। पैसा लाबू ने तहन देब। नौकरिए राखि लेबै 2 दिन तऽ नहि हेतै? नहि राखै छी, नौकरियो राखबै तऽ खर्चे मे। लिअ, पैसा लिअ, दिअ। हँ, बड़ घिट घिट करै छै मुँह ठोरिया, नीक लागल छै आ एकदम बोली केहन टाइट टाइट। चुप, दै छु से भाला नहि कर, तमीज से बोल। मुँह ठोर लागल छै एकर मतलब? दिअ दिअ दिअ, तोरा से के लगतौ? आ तोरा से के लगतौ? आँय, तोरा से के लगतौ? मुँह केहन लगै छै दै ने ओतऽ। तोर मुँह केहन छुछुनर जकाँ लगै छौ। तोर केहन लगै छै छुछुनरी जकाँ। तोर छुछुनर जकाँ। जो दऽ दे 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 सिया दे। चुआ जकाँ। कर। काला जवान कहीं का चलि एलै दोकान। ए काला जवान कहै छै, बड़ बुझै छै। भेटल हो एकोटा हमरा जकाँ? तोरा से नीके छै, देखै छियै कते छै। के के कहाँ छै, कहाँ? कहाँ कहाँ छै? छै? तोरा देखा ओ देबौ। तऽ हम नीचे देखै नहि। छियै से तू नहि देखू तऽ चुप। तोरा सेब दै छियौ, चुप। हमरा मुँह पर साइलेंट कर, मुँह खोलि देबौ 1 किलो। ओ तेरी के बड़ा मन खाय आदमी छै है, केना आदमी दोकानदार राखे छै? नहि करे के दोकान आके की केना? तू एक कथी से दोकान नहि करै छी ता? एरा साड़ी के बाजू क्या था के सामान ले लो। ओना बोलै छी कथी लए? नीक से बोल ने, प्यार से बोल ने। प्यार से बोलबै बाबूजी, कभी तहिना करबै, तू तऽ जहिना कभी तहिना बोलबै। कनि पैसा कम भेल जेना। तू कहि लेबै। कनि कमे के गाय ला ने, काहे लागी बेसी के? कमे कर के काल्हि देबै पक्का देबै लए लेबै काल्हिए कमा तऽ काल्हिए कम लए ला नहि आइ कम लए लिअ काल्हि बेसी दए देब बेसी देबै ने हँ काल्हि दए देब ठीके छै बेसी दए दे कमे दए दियै काल्हिए लए लेबै काल्हिो एते लै यौ ई सिया में एना ए, के सब चोरी भेल कोरोना लागि जेतै कैसो ने सामान सामान कने छुपल बिन बड़ी झनका आदमी छै एना आदमी के के दोकान के बराइ देल बाप my बाप अहाँके संस्कार सिखेने है कि नहि की सिखेने? बाप दोकान खोलि देने छै तोरा उस काम छौ संस्कार सिखेने छौ कि ना तोरा तोरा संसार संस्कार सिखाने छौ यहिना बजै छै दोकानदार पर लड़की भए कऽ अहिना बजै छै चलू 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 सिया दियौ अहाँके दोकानमे तऽ आइ दिन हम बेसी नहि लेबै रिश्त सामान लेबी ने तऽ पैसो लए लेबऽ सेबो ने तऽ मारिते भगा देबो चिन्ह ले ओ कोन दोकानदार बर नहि बर बड़ा जबरदस्ती लड़की छै छै। तब कहै छै लड़कीके दोकान पर नहि जाय हमर बाबू तऽ ओ तऽ शुक्र कर हमर बाबू भेज देलक तहन हम तोरा से नहि तऽ एबो नहि करतियै बुझि दियौ तऽ हेलो बड़े दिलमोहन कमे दए दै छै कमे हेरो ई ओकरा से कनि बचियो करे है तब दै छै गमछी बनिया के पिताश्री लए के चलि गेल एहिमे कटा दियौ ने ई था एक देख छै न न आब काल्हि खुमा धोइ कऽ नहि हम धोए के चलि जो अपन शर्ट में के लियो पकड़ो चल दोसर कीन देब पानियो के पैसा लगै छै पानि के पैसा दियौ तऽ ए हेयौ कते मैथा पेची करै छै लिअ ने दोकान करे के कि नहि अहाँके करे के अहाँके मारि खाइ की हमरा हाथ से बड़ा चढ़ल बड़ा लड़की छै बड़ा चढ़ल बढ़ल लड़का। दऽ दियौ कोनो पनिएमे दऽ दियौ भंगले फुटले पनिमे दऽ दियौ अहाँ केना लगै छै हम हाथमे लए जायवला आँय और घूम ली रास्ता में तोरी मारो जबरदस्ती छै पानी के क्या भांग लेती ए तू ना बोल छी भांगल रे पानी तो मुंह भांगल रे तोरा केना के देते हम ताहि दुआरे ओते मुँह भंगल छौ तोहर दै छी ने फच्चर फच्चर बजैत रहै छी तोरा अखन सेब से मुंह थुरि देबो बेसी बजै ए, सेब से मुँह थुरै छै लोग एक बार ट्राई करियो थुराइ छै कि नहि थुराइ छै देखी सेब केहन छै तोहर तऽ मारबो बाते कतऽ से ध्यान लगै छौ तू तऽ बाते तऽ थुरि देबी लोकके सेब से की थुरबी ले ले दही जाइ छियै बेर भए गेलै कम से कम आइ दिन तऽ तोरा दोकान पर एलियो हम जे कम से कम हमर बाप रहे तऽ भेज देलको अरे अरे चुप चुप चल निकल गेट आउट गेट लाउ ए कते क्लास पढ़ल छी इंग्लिश में बात करै छी कते पढ़ल छी आइ तू नहि बुझी एक गिलास पढ़ल छी ते तरकारी बेचै छी वएह तऽ कहलियै एक गिलास ते तरकारी बेचै छी सरकारी नौकरी करके तैं तू नहि तरकारी पढ़ल छी तैं तरकारी किने लए आबै छी ई हम तऽ अपना खाय लए छै तऽ लिअ पड़तै ने हँ नहि रहतै ले ले की हमरा तऽ छै तऽ ले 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 लिए बड़ा मन सन कर छै लिअ जाइ छै माय दिन से बाबुए के भेज देबै लिअ तोरा बाबुए लेतो हमर बाबू तोरा से नहि लेबो हम तोरा से। ओकरो ने देबो नहि बाप करबो नहि बेटा के देबो जाइ बहुते छियै छै दुनियामे कष्ट दैत रहियै ने जो ना लगे तऽ दिअ पागल दिमाग खराब करो दिमाग चाटे बोनी तऽ धार ओकर बाप पर चंडलवा बाप से बैस रही चाहो पैसा नहि हेतै दिन भरिके कमाइ कमा लेलियै एके बेर लम्बा हाथ मारि देलियै अरे